तोरा देह में छुअलो कन्ना भेलो हे छोइली ओकरा देह में छोइली त ए, ओकरा देह में छोइली है छोइली है छोइली है कन्ना करे ए, ओए ओए मार वाले छोरो मार ओए छोरो मार ओए छोरो छोरो मार अंदाज में माइक को जो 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 कह दे कथी कह दे देख ले। ए एना केला मार दे देखते अगर मुंह कान फोड़ फाड़ देली है हे तू सब के लड़ रहे छे हम छी नी देखी ना आबद ने के कथी करली देख ले छिए अंगना में से कहले फेंक दिए तऽ कथी करी ये कथी करै छी सुनै नहि छियै ए एम्हर गाय के अथी ओगार दै छियै गाये पोसबे आ खोएबो नहि करबो ओहने फोकट में दूध खाबे कहू कथी कहै छी ओगार दो देब तऽ ई जाउ माटी फेंक के आयब माटी फेंक के उठेने छियै अभी तक नहीं ने उठाओ जल्दी जल्दी ओकरा कते उठा उठेते उठेते बढ़िया से धरू ने तऽ ये खाते अहाँ धरैत रहै छी तऽ तोरी भला में तऽ अहीं धरू ने आ बेसी भारी भऽ जाय तऽ उठाओ लो अरे वाह आ बारी में धऽ देबै अरे बस चाइम कुलकुलाइए ये एकरा तो नहीं तनी बाहु, बाहु। जा ई तऽ गेल छलै खेल कथी भेलो ओ डीभन जरा कानू क लेलक ने तो मारलो को कथी अरे उ जीवन के एते हिम्मत की तोरा मरल को अरे कत मरल को कबड्डी खेले छलिए तो कबड्डी खेले छली तो तोरा मरल को तू कथू नहीं कैली बड़का है। बड़का है तोरा जे एते जवान कैनी छियो कत कत मरल को ए मुंह फोड़ देलको अरे वाह बाप रे बाप हमरा बौआ के तो मुंह फोड़ अरे कथी कहले कहले देखै छी उ मारल के डिबना छोरा के डिबना हां डिबना मरल दिया एकरा आ देखै छी हमर बेटा के मुंह फोड़ देना है अरे पहिला कहीं के तोरा गाय के दूध ओहिला खुआबै छियो तो ओकरा के ला मारै छै उ तो बड़का है नहीं देखने छियै तो बड़का है तो खुआ खुआ के मोटका बनेने छियै ओ बड़का बनेने छियै कि मतलब कथी देखी त हमरा बच्चा के सौंसे देह हाथ के पार हाथ फोड़ देने है। हम कहै छी मुंह कान जब फोड़ देलकै तऽ एकरो तऽ मुंह कान तोड़े के चाही ने नहीं जीते छी तऽ ईंटा पत्थर लऽ लेते कुछ लऽ लेते मारते मुंह कान में झाड़ि देते मुंह कान नहीं मना सकलिए कैला नहीं मार सकलिए नहीं मार सकलिए गोर हाथ ओकर कान तोड़ देले है तोड़ देते आब आब हम छोड़बे न ओकरा कतऽ छली छोड़ा कह तऽ तू पहिले हमरा खेली होता वो ओतऽ ओतऽ कबड्डी कबड्डी खेली ओतऽ देखी तो चलू तो ओइ छोरा के हम देखै छी आई डिबना चल के चल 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 आई देखा दै छै सार के आई एते एते हिम्मत भऽ गेलै लाठी के ना पहिले बात से बात करब बात से बात कथी करते हमरा बेटा के ना मुंह कान फोड़ के मारत अहाँ बात नहीं बुझै छियै सार के बीच कपार पर हम कपार फोड़ देबै आउ ना अहाँ सब आउ सार के हम देखै छी कते गर्मी पचाबै छियै लाल दूरा से पार के अपना बेटा के आई मारब चल, दाइ दवाई तवाई खाइ छी ने खाइ छी खाइ छी आब मन केना करैया बर्तन के ई नहि उठैया ई नहि उठै एहि हाथे जाके अच्छा दवाई उवाई खबै तऽ सब ठीक भऽ जेतै ठीक भऽ जेतै अरे 5 वर्ष भऽ गेलै हँ तऽ से तऽ हम बुझै छी हम इलाज करै छियै हम नहि बुझबै बुझबै दाइ कोनो चिन्ता लेबऽ के बात नहि हँ जते इलाज कराबऽ पड़तै इलाज होतै सब ठीक भऽ जेतै अच्छा नहि कोनो बात छै हमर माथा तर तते हेत माथा हँ हँ बेगन आ से तऽ हेबे करी रे आ ई कथी भेलौ पूरा केस तेस सब एना केना केने छै मारि कऽ लेले ओकरा से मारि भऽ गेलै ओहि कबड्डी खेलै छलियै तऽ मारि केलियै हँ की भेलौ मारिमे मुँह कान सोझे फोड़ि फाड़ि देलियै फोड़ले है ना हँ हँ ये अब बेटा पीट के रहले या अरे हमारा देलके कहै छै मुँह कान फोड़ि देलियै तऽ उ शान्त बैठतै आब उहो अथी ने झगड़ा कर ए तऽ हम कोनो कमजोर बुझाइ छी अहाँके हैं चा बस बेटा अरे हमर बेटा छै ने अहिना ककरो से जे है से मारि खा के नहीं है सीधे पीट पाटि के है बुझली कि नहीं हाँ कथी के कमी है है ना हैं हाँ से तऽ है लेकिन मारि करे के सिखबी छी ओकरा अरे हमर बेटा है तऽ हम मारे करऽ के ने सिखबै हैं रे हम तोरा जकाँ रहियै पूरा टोलामे सबके पिटियै तोहूँ पीट दू चारि बजरा देले पटे देले है ना हाँ यही ना दही निकाल घर से निकाल रे रे जिंदा के बेटा भगला ओए तोरा हड्डी तोड़ देबो रे निकाल ओए हड्डी पट्टी पचरा देबो रे निकाल तोरा हम देखाबो छी रे निकलत ना हाँ या फिर चले हां निकाल फिर चले या ओए घरे में से देखाबे कि घर अच्छा लग के आया हम मुंह से फिर छावा जाय छी बेटा के मार भले भले चले नहीं तो भले निकाल या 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 मर्दबा के बेटा चले या फिर चले या या फिर चले या या फिर चले। या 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 बात देख चुदा या या छोड़ू ना बस बस गर्मी भागलू बस गर्मी भागलू बस गर्मी भागलू बुझू ना गर्मी भागलू आय तोरा बेटा मरतै बेटा के तोरा बेटा मरतै हां लड़ तोरे मारतौ लड़ेगा साथे के लड़ेगा साथे एकर तऽ बेटा मरतै हाँ। तोहर बेटा नहीं मारतौ तोरे बेटा मरतौ यार फुट के आ गेल एते बड़का जोरा मार कर मार कर। उ सुइरा खतौ हमरा बेटा के केला मरल कैला गेलो तोहर बेटा मार कर ई देख इतना जी तू तू एते बड़का से गेल मार कर सिखाने ला तो मार करला हां सिखाई नहीं होते हम सब कमजोर छियै ए तो दोसर कमजोर है तोरा से कमजोर छियै तोरो से कमजोर छियै ए हटि ले अपना घर वाला के नहीं तऽ जेल से भ जतू है जेल से भ जेतै। घर वाला के समझ ले मार करबे तू तोरा से कमजोर छी हम कमजोर छी घर वाला के कहानी समझै छै खाओ की कि हम देखो आ देखो देखो केना गाड़ पर छै देखो समझाला तो समझा ले दांत तोड़ देबो ए नाक फोड़ देबो तोहर बेटा हमरा बेटा के मारत मारते मार नहीं तो हाँ मारते नहीं हाँ, मारते। हमरा बेटा जरा झगड़ा करता हमर बेटा जरा झगड़ा करता सुनो ना आ, कथी? एकरो बेटा जते ना ओनी त खूब के छुड़ दे ए तू देते हमर बेटा लहसुन आदि हाँ लहसुन आदि समझ के छोड़ देता हाँ। हमर बेटा कमजोर है चल तोरा छोड़ चल ना। हमरा बेटा हे। छोड़ दे तो पास से पास से हे सुन एक कट्ठा जमीन बेचे पड़ता है बेच के तोरा साथे फरिया लेबो ए, चल चल मोगी चल हाँ हे, चल कोई एक कट्ठा बेचबे हम दू कट्ठा बेचबे चल के मोगी चल जो ना जो ना फरछा लेती त लोग ये कमजोर है। कट्ठा बेचै एकरा छै। से छोड़ देती एकरा छोड़ दियो चलू डरे होती है ना फरछा लै छी कान हम कमजोर छियै चलू चलू सीधे एखन आब घेर तो नहीं तै घड़ी हम तोरा सीधे मसोरि दितियौ हाँ मुरई जकाँ अमर जी अमर जी हाँ केना गेलियै बजे? आयल जाओ जाओ नेताजी हाँ, हाँ, नमस्कार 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 ए अपना ही के बहुत देर से बहुत देर से इंतजार करे छलिए हम हाँ कहिला बोलेलियै हमरा कहू अपने बहुत खास काम के लेल हम अपने के बजेली ठीक कोन खास काज हमरा से एहन भऽ गेल देखल जाओ हमर जे छौड़ा है ना अंकित अंकित हाँ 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 उ गेल रहे काल्हि खिना उ ओतऽ कथी कहै छै कबड्डी कबड्डी खेले पोखरी महार पर हाँ हाँ धिया पुता तऽ खेलबे करै छै हाँ अभी छुट्टी के समय चलै छै छुट्टी के रहै छै स्कूल में जाय जाय तऽ कबड्डी खेले चलि जाइ छै एकदम एकदम खेल कबड्डी कबड्डी खेल गेल रहे आ उ मोटका न ह जो नया नया घर बनल कहबैया हाँ हाँ अभी कथी नाम बिसरि रहल छी चिन्है छह ने ए बुढ़िया के हाँ, हाँ। बीमारी से हाँ हाँ, हाँ। हाँ घर में हाँ ओकर बेटा के नाम है अथी कथी के नाम है अंकित नहीं नहीं अंकित हमर बेटा के नाम है ओकर नाम है अथी कथी डीबन डीबन डीबन, हाँ हाँ। डीबन ऊ छोरा की कलकै है हमरा बेटा के नौ दहिया के मार मरलकै है मुंह कान फोड़ि देलकै है आ से बात गेल रही काल्हि हमरा कहे ओकरा बाप के तऽ ओकर बाप उनटे हमरा उ दुनू प्राणी मिलके हमरा साथे झगड़ा केलक तू मर दे कहाँ के निकल तो जाके पीछा नहीं भेलो तोरा गेल रहियै हम सब नहि ओकरा से सकलियै एते मोट के भरट्ठा रहे निकालने तू कनिको चिंता नहीं कर तोरा पछाड़ी हम छियो तू जाके जे जेना होई ना तेना कर ना तोकरा छी ना हम नेता केला छी हम हो हाँ तऽ से नेताजी अहाँके जानकारी वही लगी देलियै हम कोनो केकरो डर मन नहीं माना के पुलिस प्रशासन गांव के आदमी सब अपन है ना सुनलियै कनिको टेंशन नहीं करे के सीधा सुनलियै? जाके जेना जत माथा छोड़ के जते पीटेंगे पीटियो, निर्णय तो हम करबै ना हाँ सुनलियै कि नहि मूड़ी पर हाथ धरै कि नहि अहाँके हम कहैत रहै छी हमरा छोड़ू तऽ पकड़ि ई पकड़ि लेलक ओहि दिनमा जनी जाति तऽ जनबे करै छी कते अहाँके जे हम कैसे बुझू हाँ अहाँके साथ में हम छी हाँ जेना के एकरा पिटबै खाली बीच छोड़ देबै। हाँ। जेना भी निर्णय तऽ हम करबै ना। अच्छा, ठीक अहाँ है। कनिको भय नहि करू। हाँ हाँ, ठीक है। ओकर मौगी दिया कही नहीं। ओकर मौगियो है बड। नेताजी कहिए देलखिन ना, जेना है तेना ओ बात कर। तू कथी करै छा? हाँ। तू खाइ छा, खाली सुति छा। एकरा सेहो कह। हाँ। मौगी जे कही तऽ मौगी कहती ना। वही ना, हम ओकरा देह में हम देबै भीड़। पंचायत करे लगी तऽ हम छी ना, वोट वोट देबो हमरा। हाँ, नेताजी, अपना ही के हम वोट देबै। देबो तऽ जी। हमर काम तऽ है ना अपना आदमी के सेवा करे। हाँ। ठीक। हाँ। तऽ टेंशन नहीं कर, वही छोटका बात है, कनिको टेंशन नहीं कर, तऽ हम चलै छी। होते नेताजी, लेकिन अपने ध्यान देबै कनिका। तोरा विश्वास ना, तुरंत पुलिस चौकी में फोन कर दियो। नहीं, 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 चल, बात कराए। नहीं, रुका रुका, तोरा सुनियो लेबा। छोड़ दिन नेताजी, कथी अपने। अरे अहीं के लागी निक रहते। हेलो, हाँ नमस्ते नमस्ते। सुनू, उ जे आई जे झगड़ा भेली ओहिठाम से मालूम है अपने सबके कि नहीं मालूम है? वो अपने आदमी है, उनका जे कुछ हेतै तो हमरा तुरंत फोन करब आ तुरंत जब एहिठाम। हाँ हाँ, नमस्कार नमस्कार नमस्कार, रखू। देखलिए नेताजी के है, नेताजी है। अहाँ हाँ। निफिकी रहू, टेंशन करे के बाद। हाँ, बुझली ना? हाँ, होतै नेताजी। तहूँ मारे पछाइ नहीं रहा, खाइ छा घर में नहीं, साथ दो धिया पुता के। देखलिए, हम कहैत रहलिए ने नेताजी के हाथ है हमरा मुड़िए पर। हाँ, ये एम के यही नेता के वोट दे। एकरे वोट देबै आ लड़ाई करबै एकदम सीना तानि के देखा देबै मोटका के। हमहूँ चलू घर में। खूब।